सरियाल रहबे कि कुटुम सब आबे के है? कहाँ को एले भैया तक? आब अति ना रे, समय बेरा खराब है। रोदा भ गेले। अरे एबे कर दी, नहीं बुझै छी। कते खान देखो सरी सरी आबे हमरा खाना तक। आ, ए, नमस्कार। नमस्कार नमस्कार, आई जा आई जा, बैठो बैठो। हाँ हाँ हाँ, ये बैठो बैठो। आ बैठो बैठो बुआ, बैठो बैठो। हाँ बबुआ, कहूँ बैठो। आ काली कुटुम आबे में तो कनको तकलीफ नहीं ना भेल? नहीं, बिल्कुल नहीं। आ लियो पानी पियो। नहीं नहीं, आ बैठो बैठो। नदी में धार छले ना जी। तो वही पैर के नमा ले लगले हैं, आब अखन पानी के जरूरत नहीं पड़ते। अरे भाई, पानी सब नदी में गोरे गोरे आलिए रे। आ कुटुम। हाँ जी, कहल जा। आ काली अपने गोरे गोरे एलिया। आ जिन्ना ओना आते तो थाल छले तो ढेका के ऊपर कर लेल हम, चले लिया। अरे रे सुन ना। हां भैया, कहाँ ना। अब देखी, धनिक मनिक आदमी ही कंजूस रहबे करै छै, पर धनिक मनिक है तऽ अपन बहिन के जे बियाह करब ना तऽ एहि पूरे गांव के लोग देखते कि असगर वो अपना बहिन के बियाह के ते धूम धन है ना रे, धन के पर जो ना मूर्ख ई सब छोड़ ना, धन पर जो। अच्छा कुटुम, कोनो बात ना, अपने चाय ले ली ना? जी हाँ हाँ हाँ, चल लिए। अच्छा बैठ, आय जो ना बउआ सबके बजो ना। दैया हम का। हाँ, बजब ही ना। अकल कुटुम। हाँ। ई घर अपने है? हाँ, दुनू भाई, बाबू तो मर गेल धिये पुता में, तो दुनू भाई विदेश कमा कमा के घरे बनैलिया। बाबू धिया पुता मर गेल? धिये पुता में मर गेलै। तहार बड़ी का भऽ गेल छियै? ए तऽ हम धिये पुता रहिए तऽ नहीं बड़का भजिए। ए बाप हमर थोड़बे तो धिये लऽ के अबही ना। या ना जल्दी। पार्टनर, लड़की तऽ नीमन बुझाइ छौ हमरा। आ बैठ बुआ, बैठ। रौ, देखी न, नीचा से गोर छै कि कारी? ए देख ले। अखन के कन्या सब अरे बेसी आय भरन करै छै एना लऽ कऽ। कुटुम तऽ धनिक बुझा रहल छौ रौ। बिल्कुल बिल्कुल। आँय अरे, कम से कम 10-15 लाख जे नहीं होते तो हम तो तरबे केना दारू भट्टी में जाकर। नहीं नहीं, ये तो हो भी चाहिए। आँय? तब न मजा आते। तो मजा एते। अरे ओकरे से सब कुछ कहा, आ हम तो की कहबै, बेटी वाला तो धनिक है ना, वो अपने रे तरुआ के तेल जी का उल्टा उल्टा के देते छाबा में। ठीक छै ठीक छै, तनी पूछ ताछ का। हाँ। आ त हम क्या क्या का जैसे कि मतलब बैठ जाए मार। तो बुढ़बा। हाँ। ये ना करबै देतै। अरे कनि पहिले से लेबऽ के छै ने तऽ नीक से लेबै ने, तऽ पूछै छी। बजे हाँ। अयो कुटुम। हाँ, का कथी? यो आइ अपना गांव के माइजन छी की देमान? आ, नहीं नहीं। आ उठो। नहीं। आ उठो। बाप बाप रे बाप। महाराज नहीं तर पिता गेलियै ने। ए ई कहू दे, अहाँ के बेटा कथी करैया? हे, गिलासे गिलास पर छै हमर। गिलास से गिलास से निकलो। आँय? आ छोरा रे, झाड़ू ला। झाड़ू लगा। ला झाड़ू। जा। महाराज तखनती से भाषण अहाँ के सुन ले छी। कहू त अहाँ हमरा दरवाजा पर अयलियै, कथी लगे अयलियै? पानि ले अयलियै नहि? आय देखै छी कि नहि झाड़ू? कथी करबै लगा? मारा कथी करबै? झोल नहीं लागल छै। देखा दू। नहीं, झोल नहीं लागल। नहीं नहीं, हम देखा दू। नहीं देखाओ। देखबै। नहीं देखबै। महाराज नहीं देखा, दुर्घटना नहीं होगा। डेढ़ धूर मारते रे। रे लाने के रास्ता। फेरो। लाने के रास्ता। आ कुटुम। हाँ। आ खानदान के बात जे कर। अच्छा आ देखियो, खानदान बने जाओ। आ गलत कोनो बात कहि देलियै अहाँ की? खानदान के नाम है ना लिया चिन्है यहाँ। छियै हमरा भाई के? देखै छियै। जेना दतमन के जे चीरी छै तेना चीर दे। बाप रे बाप, आ 15 लाख कोन बेसी भेल? तऽ ओहो देबै तऽ अहाँ अपने 15 लाख? हाँ। 15 लाख काम में की भेजे से की मालूम होता है क्या आदमी के खून कर। आयो आय अपना घर में केकरो शादी बियाह केने छी? पहिले पहिले अपने केने रही। केने रही। हाँ। 15 लाख गने या भैया? आब देबै तब ने गनबै। हाँ, देब के? हाँ, तऽ गनबै की? कै बीघा जमीन हबा? आब देहे भरी। बैठ रे जरा, ला ला के रास्ता चाहे रे लाठी में सो हबा। लगा बिया। आय निकलो। पड़ोसी। निकलो निकलो। अरे भगा दे तू, बुझा। आ कुटुम, आ कोन गलती भऽ गेलै हमरा से? महाराज नहीं तर डेढ़ दूर घरारी है, 15 लाख रुपया कथी हियो? और हमरा अहाँ दे। हाँ। तऽ अहाँ तऽ अपने बहिनो के बहिन के देबै ने। तो हम नहीं देबे, हम अपना बहिन के जाओ। आ मोटरसाइकिल। महाराज ने यो डेढ़ दूर घरी घरारी जे ना हमरा गांव में भीख मंगा है, ओमे टॉयलेट बना के हगी छै। बाप रे, तेहन भारी बात छै। आ डेढ़ धूर घरारी में अहाँ कतऽ अपने रहब? कतऽ अपना बेटा पुतहु के रखबै? हम सब कोई वही में सुति रहै छियै। सिट्टी लाइन पकड़ लू, जेना एलियै धोती उठा के ओहने चलि जाउ। रे छोरा, समझेबे कि ना? नहीं नहीं, एना नहीं पीते ये। केहन बात करै छी अहाँ यौ? जै रास्ता से अहाँ एलियै वही रास्ता चलि जाउ। चलि जाउ। नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं होत। जाउ। अहाँ सब गली के निकालिए ला सब पहले से कहू तऽ हमरा पहले। ए, 3 हाना के हमहूँ बनने छी। 3 हाना करबा, 4 हाना करबा तऽ कपार फाड़ि देबै अहाँ। कहू तऽ नहीं, अहाँ कुछो कहू तऽ डेढ़ धूर घड़ी पर घरारी पर 15 लाख रुपया मांगैत रहलै। राख जेबी तऽ छेबे नहि छलै राखे लागे, 15 लाख रुपये लेतै। सुनू, ओहन रिश्ता बहुते चलि अतै, कोनो भागल जाइ छी जे तऽ कोनो खराब है? तऽ ओहने अभी भिखमंगा से डेढ़ चलि धूर जो ना। रखने ही। आ कहि दै छी कोनो सार जे कतौ शादी बियाह के लागी तऽ सबसे पहिले कहि हमरा भैया से बात कर। सुनू, एना हतार हतार नहि करू, अहाँ सब सोच समझ के रे हतार हतार एहि लागी कर छी, गांव घर बिगड़ल है अपना समाज में, देखै छियै। छोड़ा गाँव भैया, घर छोड़ा। बिगड़ल है तऽ अपन घर नहीं बिगड़ल है। लिया भोज जाओ घर में, छोड़ू। समाज के कथी जाइ छै, जे मन होइ छै सेहे बोल दै छै। फन्ना के बहिनी घरे में बियाह नहि होइ छै, घंटा नहि होइ छै बियाह। भने ने मांस तांस मंगेलिया। मांस साल के मूस के दवाई धऽ दे तू ओहि मांस में। चल ले, हटो ई सब। कौन सार दहेज लेवे वाला के तो कुट्टी कुट्टी काट दे देना, घास के कटी छी तेना। ला ला छोरा। डेढ़ धुर घरारी पे 15 लाख रुपया कैश लेते। ई हटा दे ता। सार रास्ते में जाए ठोकरा जाए वहां आदमी। नहीं बचावाना, छोड़। हमरा तो माथा गरम भैया, अभी जे रहती ते सार के खून कर देती हम। भैया तू तो तू भगा देली है।